सरकारके दर्शनमे नहि गेलियै। हम अहाँके भयङ्कर एक्सीडेंट कए गेलियै। ओहि एक्सीडेंटमे बचल नहि जाइ छै, आई सी यू मे हम भर्ती भऽ गेलियै। हमरा जे सब दरभंगा लए कऽ जाइत रहै तऽ हमरा मुँहसँ एतबे निकलै जे हम हमरा सरकार लग लए चल। सब आदमी लए गेलै दरभंगा। दरभंगा लए गेलाके बाद से सिंघिया पेट्रोल पम्प लग पहुँचलियै तऽ एगो भयङ्कर उल्टी भेलै। उल्टीके बाद हम होशमे नहि रहियै, एतौ होशमे नहि रहियै, उल्टीके बाद बेहोश भए गेलियै। तऽ आर्मी मेडलमे भर्ती भेलै। भर्तीके बाद से डॉक्टर कहलकै जे 72 घण्टाके बाद ही होशमे अयथिन। हमरा जे सी टी स्कैन कराबै लए गेलै तऽ अहाँके डॉक्टर साहेब सङ्ग रहथिन केवल झा वारी, ओ हमरा बतेलखिन जे तू तऽ अजीब लीला कए देलही, सी टी स्कैनमे जते डॉक्टर रहै सबके भजन कराबैत रहथिन, महामन्त्रके नाम हमरा मुँहसँ निकलैत रहै जखन हम सेंसलेस रहियै, आई सी यू मे रहियै, सब कीर्तन करैत रहथिन। हमरा 24 घण्टाके बादे किछु किछु याददाश्त आबऽ लागलै। 48 घण्टाके बाद हम हॉस्पिटलसँ निकलि गेलियै। निकलि कऽ जखने रुकलियै नहि, एक दिन मात्र रुकलियै रूम जनरल रूममे आई सी यू के बाद, आ तुरत चलि एलियै घर। आ घर अयलाके बाद सरकार लग पहुँच गेलियै। एहि स्थितिमे पहुँचलियै जे लोक घरोमे आरामो नहि कए सकै छै ताहि स्थितिमे रहियै। गाड़ी चलाए कऽ शरीर सब थरथराइ पहुँचलियै। सरकार ठण्डीके समय रहै, पुआर बिछबा देलखिन आ कहलखिन कि जे लेट जो। हम कहलियै सरकार अपनेके सामनेमे केना लेटबै? कहलखिन कि जे लेट जो। सत्सङ्ग सब भेलखिन। फेर सत्सङ्ग बावजूदो आ खूब भयङ्कर अहाँके कुहेसा लागि गेल। तब फेर गाड़ी मोटरसाइकिल चला कऽ घर चलि गेल। कहलखिन तोरा तऽ हमरा लग आबैके रहौ, तू हमरासँ आदेश लए कऽ गेलही तऽ ओहि काल तक तऽ तोहर हम सुरक्षा करैत रही, आ एलही तऽ हमरा हाजिरी लगबैके चाही। एहि सब कारण ई सब लीला भेलो। तू तऽ हमरा सामनेमे छेँ केना से तऽ हमरा आश्चर्य बुझाइए, तू तऽ रही नहि। ई क्रम बहुत दिन तक चललखिन। ताहिके बाद जनकपुर लीला सब विशेष करऽ लागलखिन। करैत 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 कतहु जाथिन तऽ बगैर हमरा छोड़बे नहि करथिन, सङ्गे लए कऽ जाथिन। अस्वस्थ जब भेलखिन अन्तिम समयमे लीला विश्रामसँ पहिले, तब सरकार कहलखिन कि जे तोरा सबके जे मिलबाक चाही से मिल गेलौ, जे अधिकार से माताजीके, ज्ञानेश्वर जीके, सुधा जीके छथिन, हुनका अधिकार मिलतनि। तऽ सरकार अहाँके लीला विश्राम तऽ केलखिन महलमे, ओ तऽ अपन लीलामे रहथिन, लीलामे चलि गेलखिन। आ ई जे भेलखिन पटना या दिल्ली या वृन्दावन लीला, तऽ माताजीके कारण ज्ञानेश्वर जीके कारण गेलखिन, एहि तऽ बाहरी लीला रहथिन। लीला तऽ सहीमे जनकपुरेमे भेलै। आ गुरु महाराजसँ जे एते जोड़लखिन से आब बुझाइ छथिन जे किया से हरदम कहथिन कि कतहु जाइके नहि छथिन, सुति उठि कऽ जनकपुर जाइके लेल कतहु नहि, विश्व ब्रह्माण्डमे कतहु जाइके नहि छथिन। विश्व ब्रह्माण्डके मालकिन छथिन किशोरी जी। किशोरी जीके चरणमे जेबही सौँसे चलि गेलै, कहीं जाइके काज नहि। आ सरकार तऽ छेबे करथिन, सरकार तऽ गेलखिन नहि, नित्य लीलामे छथिन आ एको रत्ती कमी महसूस नहि हुअ दै छथिन। जेहन गुरु महाराज हमरा अहाँ पर कृपा कए कऽ गेलखिन हँ, पूरे विश्वमे ई गुरु कहाँ मिलथिन? जे गुरु छथिन अपना सबके, गुरु नहि मिलैवला छथिन। जुबान पर ई बैस गेल रहथिन कि सरकार जे कहथिन कहाँ छही, तऽ स्थानके हम झूठ सरकार लग नहि बाजी। हम तऽ ओना झूठ कतहु नहि बाजै छी, सरकार लग तऽ बिल्कुले नहि बाजी, किएक तऽ ओतऽ तऽ झूठके खेती होथिन नहि। कहथिन जे कहाँ छही तऽ जगहके नाम बता कते कालमे हेतै 10 मिनट। ई हमरा जीवन तऽ आबैके साथ से गेट खोलि देथिन, बुझि जेथिन जे आबि गेलखिन। ओ तऽ अन्तर्जामी रहथिन, हुनका थोड़े तुरते गेट खुलि जायत। सरकार तऽ बहुत लीला केलखिन अहाँके। लीला, विश्रामोके लीला हमरा देखेलखिन। ओहि रातिमे हमर शरीर पूरा टाइट भए गेलखिन, कोनो अङ्ग नहि काम करथिन। बुझेलखिन जे पूरे शरीर नखसँ लए कऽ सीख तक बिल्कुल टाइट। दिनमे सूचना मिललखिन। एक बेर आओर लीला केलखिन। एतऽसँ जनकपुर चलल रहियै। हमरा परिवारके अहाँके दर्द, पथरी भऽ गेल रहथिन, दर्द नहि रुकथिन। सरकार कहलखिन कि जनकपुर चलू, या जानकी नवमीके समय रहथिन। एहिठाम सीतामढ़ी गेलखिन सरकार। सीतामढ़ीके बाद चललखिन पुनौरा, अथी पुनौराके बाद अहाँके एगो पंथ पाखरि छथिन। कहलखिन पंथ पाखरि होइत फेर जनकपुर जाइके छथिन। लेकिन परिवारके बहुत दर्द, बेचैनी भऽ गेलै, जाय लायक नहि रहलखिन। तऽ ओतऽसँ हम लौट गेली। एगो गाड़ीसँ हम, शरद जी, हमर परिवार लौट गेलखिन आओर गाड़ी, दू तीन गाड़ी रहै। सरकार गेलखिन जनकपुर, ऑपरेशन भेलखिन दरभंगामे। ई साक्षात लीला देखलखिन। सरकार कुर्सी पर बैसल छथिन, ऑपरेशन भए रहल यऽ आ सरकार सामनेमे कुर्सी पर बैसल छथिन। अपने एक बेर बतेने छलियै, सरकार जे पर चरण राखने रहथिन कम्बल पर, हमसब बादमे आयल। हँ, ओ कमल छथिन। भेलखिन कि जे ई तऽ गुरु महाराजके कृपा छथिन। कमल लीलाके बाद एगो आओर लीला भेलखिन। अहाँके तकिया छथिन ने, ओ तकिया ओहि साइड रखल यऽ। तऽ रोज रातिके हमर बिछावन, मसहरी छोटू लगबै छै कि लगबै लए एलै तऽ तकिया पूरा भीजल रहै, नीचाँ ऊपर पूरा, जेना पानिमे डुबायल रहै छै तेनाही डूबल रहै। तऽ ओहि तकियाके ओहि दिनसँ सेवामे हम नहि लै छी, बगलमे छथिन। आ ई कम्बल लीला जे भेल रहथिन तऽ महल सरकार जे एलखिन, शरद जी ओतऽ कथा भेल रहथिन। तऽ हम सब साल अहाँके कहै छियै, तिला संक्रान्तिमे कम्बल वैष्णव चाहे गरीब वितरण करै छियै। तऽ हमरा इच्छा भेलै जे सरकार आयल छथिन, सरकारेके श्री चरणसँ ई लीला एहिबेर होइके चाही। तऽ लीला भेलखिन। ओहो बहुत पैघ लीला छथिन। अहाँके मात्र 4 चङ्गेरा लड्डू बनेलखिन आ 500 करीब कम्बल आयल रहथिन। नहि, 438 कम्बल आयल रहथिन, स्टॉक जे रहथिन दोकानदारके से। आ कम्बल से बढ़ि गेलखिन, 500सँ ऊपर भए गेलखिन। तऽ ई तऽ सरकारके चरणमे बादमे निवेदन केलियनि। तऽ लड्डू से पूरे बँटैत बँटैत सबके भण्डारो भेलखिन, दही, चूड़ा, चीनी, सब्जी, लड्डू। ओहिके बावजूदो बाँटलो गेलखिन जतेक आदमी एलखिन सबके, तैयो लड्डू नहि सठलखिन। अन्तिममे से भट्ठाके ओहिके बाद फुकाइके लिए तहूमे लड्डू खपत भेलै। यानि ओ 4 चङ्गेरा बुझलखिन कि जे 400 चङ्गेरा लड्डू भऽ गेल आ कम्बल तऽ बढ़िए गेलखिन। आ सरकारके चरणमे जे कम्बल डालने रहियै तऽ कहलखिन रतिकान्त जी कि जे ई कम्बल से सरकारी प्रसाद भए गेलखिन, ई ककरो देल नहि जेतै। हम अपना तकिया तरमे ओकरा राखि देलियै। किछु दिनके बाद जे छथिन से ओ हम किछु कागज पत्तर सब रखै छी तकिए तरमे, तऽ उल्टेलाके बाद भीजल बुझेलै। भीजल बुझेलै तऽ कम्बलके बाहर कयल गेलै। बाहर कयल गेलै तऽ हम कहलियै, किया इएह भऽ गेलै, कम्बल भीज गेलै? तऽ कम्बल इएह केबाड़ी पर लटका देलियै। बिल्कुल पानि टप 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 चुअ लागल। तऽ हम पहिल फोन केलियै से पंडीजीके, पंडीजी, एना एना लीला भेलखिन। कहलखिन कि जो सरकारी सेवा रहथिन, आब हुनका माथा तर नहि लेल जाउ, हुनका पूजा जहाँ होइ छथिन तही। तऽ ओहि दिनसँ ऊपरेमे कम्बल रहै छथिन। तऽ ओ कम्बलके फेर सुखायल गेलै, 2-3 दिन सुखलखिन। तऽ फेर सरकारके निवेदन केलियै, सरकार एना कहलखिन, सरकार एहि चरणमे तऽ सुखल बालुओ नहि निकलैवला छथिन, ई जल कहाँ निकलैवला छथिन? सरकारिए चरणसँ निकललखिन हँ ई गंगा जल। बलहा कुंजमे लीला भेल रहथिन नहि अपने? हँ हँ जी हँ, बहुत दिन तक भेलखिन, लगभग लगातार। ओहिमे सरकार, महलो सरकार एलखिन दर्शन करै लए आ महल सरकार दर्शन कए गेलखिन तब आ महल सरकार दर्शन कए गेलखिन तब बन्द भेलखिन। ओहिमे लगभग 14-15 दिन तक लीला, जल लीला होइत रहल। 2 बेर हमरा सरकार तो ओना हमरा से कहलहुँ ने जे काज करेलखिन, तऽ बादमे किछे दिनके बाद बुझलियै सरकार भगवान छथिन। ओहि काल नहि बुझलियै, लेकिन किछे दिनके बाद बुझि गेलियै सरकार साक्षात छथिन। आ सरकार सब लग तऽ नहि बात छै, लेकिन हमरा कहथिन जे तू हमरा की बुझै छी, तऽ हम तऽ कहियनि सरकार अपने साक्षात भगवान छियै, लीला कए रहल छी। सरकार 2 बेर हमरा घरपर एलखिन। एलखिन तऽ कतेक बेर ने, लेकिन 2 बेर विश्राम केलखिन। अहाँ रहियै ओहिमे? अहाँ नहि रहियै। अहाँके पहिल लीलामे सरकार से नावसँ एलखिन पिपरा, आ पिपरा अयलाके बाद से एगो दूगो गाड़ीके जोगाड़ लगेलियै। तऽ हम सिंघिया जाइत रहियै कोनो कारणसँ, परिवारो सङ्गमे रहै। एतऽसँ वारी पहुँचलियै। वारी पहुँचलाके बाद सौँसे सरकार नाम दर्शन केलखिन आ नाम दर्शन केलाके बाद से सरकार लौटलखिन। तऽ लीला बाबाके कहलखिन कि जे लीला, आब तऽ तोरा घर तर बनि गेल छौ, तऽ आब हमरा रखैमे कोनो आपत्ति नहि। किछु बाजलखिन, ओहि चौरे देने सरकार चौक तरफ आबै नहि किछु बाजलखिन। तऽ शैलेन्द्रो बाबूसँ पुछलखिन, शैलेन्द्र बाबू, हमरा राखि सकै छी? तऽ कहलखिन कि सरकार राखब तऽ, लेकिन इसकुलपर चाहे चौकपर ऊपरमे रूम छै। कहलखिन हमरा चौकपर रखब आ इसकुलपर रखब हमरा। हम कहलियनि सरकार, हमरे पर कृपा कयल जाउ ने, हमरे ओतऽ रात्रि विश्राम कयल जाउ। कहलखिन तोरा ओतऽ केना हेतौ? हम कहलियै सरकार, हमर बड़का भैयाके मकान छथिन गाँवके लास्टमे, ओतऽ लोकसब नहि रहै छै। कहलखिन कि जे हँ, ओतऽ हम रहि सकै छी। तऽ एलियै वारी चौकपर। वारी चौकपर से विश्वकर्मा पूजा रहथिन, गाड़ी सब खाली नहि रहथिन। एगो अथी कए कऽ अहाँके टाटा 407 कए कऽ एलियै। हमरा गाँवमे नवाह होइत रहथिन, डेकोरेशन सब लागल रहथिन। कहलखिन कि जे देखै छियौ लाइट सब जड़ैत। हम कहलियै सरकार, काल्हिसँ नवाह छथिन। कोन मन्त्रके? हम कहलियै जय सिया राम मन्त्रके। कहलखिन व्यवस्थापक सबके बजा। ताबत सरकार पहुँचलखिन एहिठमा, तऽ छत पर जाकऽ बैसलखिन सरकार। गर्मीके समय रहथिन, बैसलखिन आ जहाँ सरकार आसन डालितथिन, ओतऽ अहाँके साफ सब करबाके रखने रहियै। तऽ ओहिमे ग्रामीणके बजेलियै, तऽ सरकार जे कहलखिन सरकारके, अहाँ सब जाउ उठिके एतऽसँ। कहलखिन सरकार बिगड़ियौ नहि। सरकार कहलखिन कि आब तऽ कमसँ कम 11 गो नाम होइके चाही एक मासमे। हँ, रहैवला लीला कहलखिन आब जहाँ हमर चरण पड़ि गेलखिन, एतहि रहबै, आब कतहु नहि जेबै। रसोइ कहलखिन बनबैके लेल। सरकारी आदेश रहलखिन जे जे घरमे छथिन सएह बनथिन, बाहरसँ किछु नहि अयथिन, न मधुकरी ने दोकानसँ। आ एहन लीला केलखिन जे ओ घरमे 4सँ 5 आदमीके रसोइके सब सामान, ओ चावल होइ, आटा होइ या दालि साग होइ, 4सँ 5 आदमीके लेल नहि रहथिन। लीले करै लए आयले रहथिन खास कए कऽ जे चिन्ह हम के छियौ। बनेलखिन आ सेहो बनेतै हमर परिवारे, दोसर नहि बनेलखिन। बनलाके बाद अहाँके सरकारके थार लागलखिन। सरकारके थार लागलखिन तऽ परिवार हमर बाजि देलखिन कि जे से दही छै, लेकिन रोशन हमर बड़का लड़का से खेने छै। सरकार कहलखिन तखन तऽ हम दही खेबे करबै। दही खेलखिन आ खेलाके बाद सरकार कहलखिन कि एके बेर सबके बैसा दियौ। सबके एके बेर बैसा देलियै। लगभग 30-35 आदमी रहियै। सब आदमी प्रसाद पेलाके बाद जते आदमीके रसोइ बनल रहथिन ओते बचले रहि गेलखिन। सबके पेलाके बाद ओते बचले रहि गेलखिन। रातिमे सब आदमी रुकलखिन, घर तऽ रहथिन ई परका बादमे बनेलियै, तऽ छते पर सब आदमी सुतलखिन। सरकार जे रूममे हम विश्राम करैत निचलका रूममे, ओहिमे सरकार आ निरंजन जी रहलखिन आ हमसब छत पर रहलियै। सबेर भेलखिन, सबेर सौंस गाँव पूरा घुमिके 11 गो एक मासके नाम शुरू करबै फेर नवाह स्थल गेलखिन। नवाह परिक्रमा कए ठाकुर जीके दर्शन कए ठाकुरबाड़ीमे एलखिन, तब प्रसाद पाबिके एतऽसँ चललखिन। एतऽसँ चललाके बाद विश्वकर्मा पूजा रहै, केओ गाड़ी दैत नहि रहै, तऽ एगो हमरे गाँवमे सिंह जीके रहै गाड़ी, ओ गाड़ी लऽ के चललियै एहि जगरनाथपुर दने। तऽ जगरनाथोपुरमे नाम दर्शन, हाँसी, हाँसीमे केओ हार्टके पेशेंट रहै, सरकार ओकर दर्शन केलखिन। पटनियासँ आबैसँ पहिलैए सरकारके हार्टके प्रॉब्लम भऽ गेलै, कहलखिन गाड़ीसँ उतार। गाड़ीसँ हमसभ उतारलियनि, रोडेपर सरकार लेट गेलखिन। ओहि कालमे कृष्ण कुमार चौधरीके भाय पवन चौधरी आबैत रहै अहाँके भट्ठापरसँ विश्वकर्मा पूजा कराके आयल रहै। शैल दीदी सेहो रहथिन। शैल दीदी कहलखिन कि जे से ओ कोनो डॉक्टरके देखही, सरकार बीमार भए गेलखिन। ओ एलखिन पटनिया, पटनियासँ डॉक्टर लए कऽ गेलखिन, कहलखिन सरकारके हार्टके प्रॉब्लम भए गेलखिन हँ, क्लिनिकपर जाय पड़तै। कहलखिन कि हँ चलू, हम चलै छी। सरकार फेर गाड़ीमे बैसलखिन, कहथिन सरकार डॉक्टर लग जेथिन। सरकार एलखिन, वएह कृष्ण कुमार चौधरी ओतऽ एक मासके नाम होइत रहथिन, नाम दर्शन केलखिन आ नाम दर्शन कए कऽ फेर ओहिठामसँ ददोखरिवला रास्तामे कच्ची रहै, मिट्टी, अहाँके बारिश ततेक भेल रहै जे गाड़ी निकलैवला नहि रहथिन, तऽ गाड़ी लौटा देलखिन। हमरा कहलखिन आब तू जो, हम पैदल चलि जेबै। एक बेर आओर एनाही लीला केलखिन। ओहि बेर अहाँ लीला केलखिन जे हमरा गाँव एलखिन, नाम शुरू 2-3 टा भेलखिन। हमरा कहलखिन, हम जाइत रहियै भट्ठापर, बौरबनी लग मिल गेलखिन। कहाँ जाइ छी? हम कहलियै भट्ठापर। कहलखिन चल तोरा गाँव चलै छी, नाम हेथिन। हम कहलियै सरकार नामके जे जे करैत रहथिन तिनकर सब ओते टाइम पुरि गेल छथिन, एखन तऽ नहि केओ करैवला छथिन, तऽ हँ नाम हेथिन चल ने। एलखिन, 2-3 गो नाम शुरू भेलखिन। नाम शुरू होइते भयङ्कर बारिश भऽ गेलखिन। बारिश भेलाके बाद सरकार कहलक, ओहि बेर डी जी पी साहेब सेहो रहथिन, Dinesh ji D G P साहेब। सरकार कहलखिन कि जे बिरोल कुञ्ज नहि जाइके छथिन आ ई रास्ता पटनियावला जे रहथिन से गड़बड़ रहथिन, रोड बनैत रहथिन से डैमेज रहथिन। बिरोल कुञ्जमे माताजी रहै छथिन, जेबै तऽ माताजीके दर्शन करैत जेबै। लेट भऽ गेलखिन आ बारिश भए गेलखिन हँ, तऽ ई दुनू रोड छोड़ि कऽ कोनो रोड छथिन जायवला? हम कहलियै भट्ठावला सरकार जायवला नहि छथिन रोड, एहि दिना तऽ पैदलो जेनाइ नहि हेथिन, ओहि समयमे कच्चिए रहै। तब तोरा घरपर गाड़ी पहुँचथिन? तऽ हम कहलियनि सरकार हमरा घरपर गाड़ी नहि पहुँचथिन, रस्तेमे रहि जेथिन, ओहोमे कीचड़ छै। कहलखिन से जहाँ रहि जेथिन। सरकारक कृपा एहिठाम आबि कऽ दुनू गाड़ी लसकि गेल जतऽ ई कटल यऽ। सरकार फेर अन्दर एलखिन, ओहो दिना वएह लीला केलखिन जे पहिले केने रहथिन। वएह 4-5 आदमीके रसोइ रहथिन घरमे, बनलखिन, सब आदमी पेलखिन। पेलाके बाद रात्रि विश्राम भेलखिन। भोरे फेर कहलखिन कि जे नाम हेथिन, नाम भेलखिन। कहलखिन अथी नाइक बजा, नाइक बजेलियै, दाढ़ी सब बनेलखिन, केश सब बनेलखिन। ओहिके बाद फेर सरकार लीला कए कऽ ओतऽसँ फेर निकललखिन। तऽ ओहिमे किछु बाबा सब रहथिन से गाड़िएमे विश्राम केलखिन, जगहके अभाव रहथिन, तऽ बा कारियो बाबू रहथिन ओहिमे, सब गाड़िएमे विश्राम केलखिन। सरकार तऽ एक बेर नहि अनेको बेर दर्शन देलखिन जे हम साक्षात छियौ, तऽ सब बोझ। एहन तऽ लीला अपने कुञ्जो पर बराबर होइ छलखिन सरकार, कनियो प्रसाद लए कऽ बाँटैत बाँटैत प्रसाद उतने बचि जाइ। कुञ्ज पर एक बेर भेल रहथिन अहाँके हीरा सिंह प्रमुख, के लए कऽ चलि गेल रहियै दर्शनमे। हुनका घरपर 2टा मर्डर भए गेल रहथिन। पहुँचलियै तऽ भरि दिन ओसभ रहलखिन नदी किनारमे, दर्शन सरकार नहि देलखिन। साँझ जब भए गेलखिन तऽ पहिले हमरा बजेलखिन। हमरा कहलखिन तोरा हम चाहियौ कि प्रमुख चाहियौ? हम कहलियै अपने चाहियौ। तऽ तू जकरा प्रमुखके लए कऽ एलही तऽ 2टा मर्डर कए कऽ एलहु। खैर तू आनले हँ तऽ दर्शन आब दिलवा दही, ताहिके बाद जइहेँ। अन्दर केलियै, अन्दर सर पंडीजी सत्संग शुरू कए देलखिन। सरकार कुंजमे रहथिन। कुंजसँ निकललखिन, ओ कटोरीमे से चम्मच लए कऽ प्रसाद एक एक चम्मच या आधा आधा चम्मच, ओ मने ओहि कटोरीमे 4 से 5 चम्मच प्रसाद नहि रहथिन आ सबके देल गेलखिन, तैयो कटोरी सठलखिन नहि। ओ जातक जिन्दा रहलखिन हीरा सिंह प्रमुख साहेब, ओ बाजैत रहलखिन जे एके चम्मच हमर सब भूख भरि दिनक समाप्त भऽ गेल आ आइ तक ओ प्रसाद हमरा मिलल। तऽ चलऽ जे लागलखिन ओ तऽ हमरा कहलखिन कि हमरा किछु सेवा करैके मोन अइ। तऽ कहलखिन बजा बजा, की कहलखुन? तऽ हम कहलियै एना एना। कहलखिन एतऽ सेवा लेल नहि जाइ छथिन, सेवा देल जाइ छथिन। सेवा हमर इएह छथिन जे जाउ अहाँ एक मासके कीर्तन अहाँ अपना घरमे करब। ओ एक मासके कीर्तन नहि केलखिन, जाहि कारणसँ फेर ओ मर्डर केसमे फँसि गेलखिन। सब बापूत मुदालह भऽ गेलखिन। सरकार जखन जाथिन अहाँके गाँव खरहिया तऽ सरकार एतबे कहथिन कि जे देखी तऽ प्रमुख साहेब छौ, उद्धार करैके छै, दर्शन दैके छै। लेकिन संजोग भागमे लिखल रहतनि तखन दर्शन नहि हेतै, लेकिन जाइतो काल आबितो काल रुकथिन जरूर सरकार।